कतऽ रहि गेलै सैलून वाली से नहि जानि। कहलकै कि हम सवेरे आ जाएंगे, आ देखियौ अभी तक नहि एलै हन। बाप रे बा, आइ हमरा बड्ड मन खुश है। सैलून वाला से तऽ बहुत ही दाढ़ी कटलियै, मोछ कटेलियै, लेकिन ओ जे लड़की एतै आ ओ जे हमर दाढ़ी कटतै मोलायम हाथ से, आ हमर दिलके सुकून मिलतै, बड़ा मन लगतै। लेकिन अखन तक एलै नहि। कहलकै कि हम सवेरे आ जाएंगे। ओकरा ऑनलाइन हम बुक कऽ देने रहियै फोन करिके, लेकिन अखन तक नहि एलै हन। कल कखनी एतै नहि एतै, देखै छियै कहीं। मंगला जी किधर है? ओ मंगला जी किधर है? मंगला जी। हाँ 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 हाँ, हम ही है मंगला जी। अच्छा अच्छा जी, हम ही है। बाप रे बाप। तब मंगला जी। हाँ, तू ही हमको फोन करता था। हम ही फोन केने छली। अच्छा। ऑनलाइन बुक केने छली मोबाइल पर हम ही। अच्छा जी। मर्दाबा से तऽ बहुत दिन दाढ़ी मोछ बनेलिए, लेकिन हमरा शौक छल जे महिला से बनैती। अच्छा जी, तो बताइए जी, काका बनाइएगा? एना जे अहाँ मारबै जी तऽ हमरा मन में, हमरा दिल में कुछ कुछ होए लगतै। का हुआ? कुछ कुछ होता है? नहीं नहीं, कुछ नहीं। अच्छा अच्छा, सुनो जी, जल्दी करो, दूसरा जगह हम बुकिंग है। अच्छा, दोसर जगह जेबै? हाँ। ठीक है, तऽ बैसू ने, जल्दी देखै छियै दाढ़ी मोछ आर हमर कते गो भऽ गेलै। अच्छा। बना अच्छा दिया। रुको जी रुको, पानी लेके आओ जल्दी। पानी? हाँ हाँ हाँ। आरो कुछो? आ एगो साबुन ले लेना। साबुन? हाँ हाँ। कैल अहाँ क्रीम लऽ के नहि एली हन लगावे वाला? हम जितना बोलता है उतना सुनो जी, हम नया वैरायटी से ट्रेनिंग करके आया है जी भागलपुर से। अच्छा अच्छा। समझा जी, हमारा दाढ़ी मोछ जो भी कटवाना है उसका अलग से तरीका है, लेके आओ। ओहो, ये बात है। हाँ। ठीक है, हम जल्दी जाइ छी, जल्दी लऽ के आबै छी। जल्दी आओ न जी। ठीक है, हम लऽ के आबै छी। बाप रे बा, दाढ़ी बनाबे से बेसी मजा तऽ हमरा मौगी स्टाइल मार के हमरा धड़कन के बढ़ा रहल है। वोल्टेज जेना बुझाय एकदम 440 के मारि रहल है। लेकिन हमहूँ कहाँ छोड़े वाला छियै, हमहूँ मौका पर चौका मारिए तर देबै। आओ न जी। लिया लिया। अच्छा अच्छा। पानी ला देली। हाँ। आ ई साबुन। रुको जी, रुको रुको। अच्छा, रुको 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 रुको, इधर घूमो जी। रुको जी रुको, ऐसे करो जी। इतना जोर से काहे मार रहे हैं? ए, चुपचाप खड़े रहिए जी। हाँ हाँ। यानी बैठल रहिए। देखिए गाल आपका कितना गोरा गोरा हो गया हमारा मसाज से ना, कैसन कैसन करिया सब गोरा हो जाता है। हाँ। रुक जा। मैडम। हाँ जी। एना नहि लायल छलै, कनि हम अपन थुथना देख लेतियै। अच्छा रुको जी, एक ही बार देख लेना, ठीक है जी? जेना लगै है कि हम स्वर्गे में छी। आईना लेगा जी। हाँ, कन मुँह देखिए। देखो जी देखो। बाप रे बाप। हाँ हाँ हाँ। का देखता है जी, एक बार अगर बना लेगा ना हमरा से तो बार बार हमको बुलाएगा जी। ताहि दुआरे नहा के बजेली हन का। हाँ। खाली आराम आराम से काटब। हम्म। हाँ, फुलाओ जी फुलाओ जी। हाँ। बाप रे, आराम आराम से काटबिए। अरे चर चर आए हकन का गाल बोलता हमर। है तू, हम इतना हाँ। अच्छा से काटता है। की तू मौगी मेहरी के बोला कान लगी दाढ़ी काटे ले रे? अरे ये बुढ़े पगला बुला गया है का? हाँ? हम पगला गए हैं। का मर्द दाढ़ी काट सकता है, मौगी नहीं काट सकती है? हम तो कभी नहीं देखा है आज तक में। अच्छा अच्छा, हमारा यहाँ बड़ा बड़ा नेता सब आता है दाढ़ी मूछ कटवाने के लिए, डिजाइनर डिजाइनर दाढ़ी मूछ लाओ दिखाता है आपको भी। नहीं नहीं, हम नहीं छिलाएगा। अरे चल चौक पर से नून लंग, बुझली? कथी ले? दाढ़ी काटा दे छियो। बाबू हम ऑनलाइन मंगलिए हन। हाँ। तो ऑनलाइन तोरा जनानिए मिललो, मौगिए मिललो। बाबू देखा, मर्दाबा से हम दाढ़ी मोछ बनाबे तो बनाबे तो हम बहुत अचख गेल छली, तें दुआरे हम कहलियन कि महिला से हम बनायब, बढ़िया से एकदम दाढ़ी कटायब, एकदम सॉफ्ट गाल एकदम बनते, महिला के हाथ से कटे। महिला से, मर्दाबा से तो सब बनेबे करी। 2 घंटा भए गेलो ने, एने दाढ़ी काटि देलको ने, एने दाढ़ी मोछ काटि देलको ने, एने दाढ़ी आ बाकी आरो। आब काटते ना, धीरे धीरे ने काटते। हाँ? अच्छा, एक दिशान से ने काटे छै, केना काटे छै? काटते डिजाइन काटते बना रहा है, इस काटते, डिजाइन है कान। हीरो बनेगा ना। बहुत बड़ा कोर्स है के नहीं है का दाढ़ी मोछ के। दाढ़ी काटे के कोर्स करियो। हाँ, ऑनलाइन वाली है, पहले ऑनलाइन शीशा सैलून में वाली। देखी सकल तू। ऑनलाइन सैलून वाली। काटू काटू, बाबू के बात पर नहीं रहू ना। अरे हे, आ, काटू रुको, काटू, दुनू आ, ओकरे में। काहे दिमाग खराब करता है हमरा का? फोन, रुक जाओ रुक जाओ, अरे एक मिनट। रुक तू। हाँ हेलो, का हुआ रे? अच्छा अच्छा अच्छा, मंत्री जी आए हैं। अच्छा, वो स्पेशल हमरे से दाढ़ी बनवाना चाहता है। अच्छा जी, सुनो सुनो सुनो, बैठा के रखो। अच्छा, डिमांड कितना किया है? 1 लाख। अच्छा ठीक है ठीक है ठीक है, और आएंगे तो माइनस प्लस हो जाएगा जी। हम ठीक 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 है। सुनो जी, हाँ। हाँ, मंत्री जी बैठल है पार्लर में। हाँ। हाँ, पहले मंत्री जी को हम बना के आता है। हाय हाय, पहले हमार बना दिया ना। हाय हाय सैलून वाली। रुको जी, मेरा मंत्री हाय जी को सैलून बनाना वाली। है। हाय सैलून वाली। बाप रे हम बाप। पहिने ही तोरा कहलियौ ने, आँय, जे मौगी मेहरी के चक्कर में तू बर्बाद भए जेबी, आब देखी बा, बुझली ने? बाबू केहन हमर मुँह कान लगे है? अरे खूब चिकन, छुछुन्नरो से बढ़िया लागै छौ, छुछुन्नरो से बढ़िया लागै छौ। मोछ दाढ़ी पूरा छील देने है ना? एकदम तऽ खूब चिकन से छील देने छौ। बताबा ना बाबू, तोरा से पूछे छियै, एना है एना है एना। हम तऽ तोरा पहिने ही कहलियौ, ऐना तऽ लए के गेलो, आब कोन ऐना लबही? मोछ दाढ़ी सही से कटल है से खाली बताबा ना। ऐना तोरा देखा दियौ? आँय? आँय? लेने आबै छियौ ऐना हम। जल्दी लऽ के आबा ना। बाप रे बाप, जे कह, लेकिन मौगी बड़ा सुंदर है। हाँ, देखी ऐना में। हाँ, ई कोन दाढ़ी काट देलके हो? हाँ। आधा मोछ काट देलके, आधा मोछ लागले है। ई छुछुन्नर डिजाइन के भलो, छुछुन्नर डिजाइन के। बाप रे बाप। हाँ हाँ हाँ, रुको जी रुको, भूल गया, इधर को इधर को गिरी लगाना भूल गया जी। अरे तो आधे दाढ़ी काटे हैं, पूरा दाढ़ी आधा काटे काटे हैं तो आधा में रगड़ देते हैं, आधा बाकी दूसरा दिन काटेंगे तो रगड़ देंगे। हाँ। अच्छा हाँ। ठीक है ठीक है, जाता हे है। हे हे, आधो दाढ़ी काट दो ना ये। बाप रे बाप, ई केहन सैलून वाली के हम बजा लेली, आधा दाढ़ी काट देलक, आधा मोछ काट देलक, आब और साइड देखी। छोड़ देलक। छुछुन्नर डिजाइन के। आयो। तोरा पहिने ही कहलियौ रहे। अरे तो केरखे लगा के चल गेलै मुंह में। आब दोबारा रे एकरा बोले यहाँ नहीं, कर्पूरी चौक पर सिको ठाकुर लंग चल जाल करिया, बुझली ने? बाबू। बढ़िया भलो। आब आब बाबू। बाबू की पकड़ै छी? हम कहलिए कि मौगी सैलून वाली बढ़िया से दाढ़ी करते, मनोरंजन करे, तो देखा केहन हाल कऽ के आब चलि कर गेलै बाबू। मनोरंजन खूब बढ़िया होइत भेलो आब। लेकिन बाबू एगो बात कहिया, सैलून वाली बड़ नीक छलै। हाँ। ओकरा से जे हमरा तऽ बियाह भऽ वएह जेतै तऽ तू बर्बाद केने छी घर में। हम स्वर्ग में रहितियै बाबू। घर के तू बर्बाद कए देलही ओकरा चक्कर में, बुझली ने? बाबू बात कर ना मौगी से, हम अच्छा जाइ छियै ने हम बात करै लए। पक्का कऽ देब? हाँ एकदम पक्का कए देबो ने, जाइ छियौ ने हम, रुक ने। की हाल बना देलक सैलून वाली। चल। मिथिलांचल के नंबर 1 चाटगर मजेदार कॉमेडी वीडियो देखऽ के लिए अखने सब्सक्राइब करू आदित्य कॉमेडी यूट्यूब चैनल। और हाँ, सब्सक्राइब तऽ करबे करब, लाइक करना नहीं भूलब। देखै छी कि अहाँ सब लाइक बहुत कम कर रहल छी, लाइक कमेंट करबे तऽ करब।